ई जे भोगना भोगि रहल छी गाड़ी लऽ कऽ आ पैरे जे हमसभ जा रहल छी सब अहाँके कारण भेला कि तिला संक्रांति में एकदम मटकूरी के पौरल दही खायब। रे भाई, एना कहीं बात भेलैया? हम कहलहुँ कि जैसे ऑनलाइन भेटै छै दही, ऑनलाइन मंगा लिअ, लेकिन अहाँ एको बेर कान पर में जू बैसा देलियै। नहि नहि, हम दही चूड़ा खेबै अहाँ आ भुगतै के? भुगतै के? तऽ कहलहुँ काल्हे चलू, तऽ कहलियै देखियौ आइ तिला संक्रांति शुक्र भेल जेकि हमसब नहा लेलहुँ, नहा कऽ विदा भेल छी। आइयो हरिहरपुरसँ अहियारी जा रहल छियै दही लाबऽ लेल खाली। आ बस देखियौ हैया रास्तामे गाड़ी भऽ गेलै कनि गड़बड़। आब ई तऽ बुझल नहि रहै छै कि गाड़ीके ई हाल चाल है की कखन हैत से के देखलक है। आ भोरहरबेमे चललियै या से देखियौ आब पैरे चलैत चलैत हमसब परेशान छी। रे तऽ संजोग अछि जे भगवान नीक केने छथि, दया केने छथि ने। हँ, जे केओ देखलक है नहि एखन तक रास्तामे। हँ, नहि तऽ बाप रे बाप हँसबो करैत यौ, कहैत कि ऐसे लिअ ई बड़का पाबनि मनबऽ वाला भेला हा। कानऽ के लेल आँखि भगवान देलखिन है जो कनतै। वएह ने हमसब भाई, हमसब तऽ इएह बुझलियै कि तिला संक्रांति पाबनि छै, जते बढ़िआँ दही के जोगाड़ करी ओते बढ़िआँ चलतै, ओ पाबनि बढ़िआँ नीकसँ मनतै। ताहि दुआरे हमसब कहलियै कि एहिसँ दूर पैकेट तैकेट वाला दही नहि लेब आ कनि मटकूरीमे तऽ पौर कऽ राखै छै पैकार, बुझिते छियै। तऽ ओतऽसँ मटकूरी वाला दही हमसब लाबऽ जा रहल छी, सजनी दही लाबऽ जा रहल छी। तऽ सब आदमीके तिला संक्रांति पाबनिके बहुत बहुत शुभकामना। की अमित भाई? बिल्कुल। हम अमित भाई जा रहल छी दही लाबऽ के लेल। देखै छी जा रहे एकदम थर थर आवाज निकलैया। इंतजार करू, एक चम्मच अहूँ सबके भेट। हँ निश्चित। हँ, तऽ हमसब अहियारी गाँवमे आबि गेल छी जतऽसँ दही हमरा सबके लेबऽके छै। रास्तामे कहने छलहुँ हँ कि मटकूरी वाला दही लेबै, लेकिन एतऽ अयलाके बाद टुनटुन भाई कहलखिन कि जैसे मटकूरी वाला दही तऽ खतम भऽ गेलै, सब बिका गेलै, सब चलि गेलै। आब जे छै से अहाँके मटकूरीसँ कम दर्जाके दही नहि भेटत। बाल्टीमे छै लेकिन मटकूरीसँ बढ़िआँ दही छै, सब किछु छै। तऽ देखियौ हैया हमर टुनटुन भाई छथिन जे दही के कारोबार करै छथिन। की टुनटुन भाई, दही बढ़िया हेतै ने? हाँ, बढ़िया है। हाँ सएह दही, कियाकि पाबनि छै, तिला संक्रांति पाबनि छै, एहिमे एकदम सही, दही एक नंबर प्रसिद्ध है। छै। बहुत बढ़िया दही है। हाँ तऽ देख लियौ हमसब टुनटुन भाई के घर में सटतै कि नहि से पूछ एकदम लियौ। सटते है, देख टुनटुन लियौ, भाई के घर पर आयल छियै, सब गोटे छथिन आ सब बात विचार भऽ रहल छै। दही लऽ लेलियै ये आ देखियौ हैया दही के डोल देलखिन हेँ, कहलखिन हेँ मटकूरीसँ नीक दही एहिमे हैत, एकदम गारंटी अइ। आ हिनकर हाथक दही बड्ड शानके होइ छै यौ, एहि दहीके कोनो जवाब नहि छै हमरा सबके इलाकामे, एहि क्षेत्रमे। बस टुनटुन भाईके कारोबार जे छै से अहाँके एकदम ईमानदारीसँ चलि रहल छै, कतहु कोनो खोट नहि छै, कोनो मिलावट नहि छै, कोनो एहन बात नहि छै, सब बात नीक छै, बात विचार व्यवहार। देखियौ सामान तऽ कतहु लोक प्राप्त कऽ लै छै, केओ दऽ दै छै, लेकिन सबसँ बड़का बात व्यवहारके होइ छै। व्यवहार जँ मनुक्खके नीक छै वएह मनुक्ख छै, बाँकी मनुक्खमे गिनती नहि होइ छै। पूरा देशके मकर संक्रांतिके हार्दिक शुभकामना। हम ललित नारायण झा हरिहरपुरिया मिथिलासँ, तऽ विशेष अगिला वीडियोमे। धन्यवाद।